8 नवंबर 2020 सँ दरभंगा हवाई अड्डा चर्चा के विषय मे अछि, किएक तऽ 8 नवंबर सँ दरभंगा हवाई अड्डा पर विमानक परिचालन शुरू भेल छल। प्रणाम सब गोटे के, जागू मैथिल के माध्यम से हम शिवम कुमार चौधरी। किछु दिन पहिले तक दरभंगा हवाई अड्डा के बारे में सोशल मीडिया पर ई चर्चा बनल छल जे ई हवाई अड्डा एकटा सीजनल हवाई अड्डा बनि कऽ रहि जायत। एहिठाम बस छठि, दीपावली, होली आ दुर्गा पूजा में लोक सब जता एता। आन दिन ई बंदे रहत। मुदा देखल ई जा रहल छै जे यात्री के एक महीना पहिले सँ टिकट बुक करऽ पड़ै छै। हँ, ई बात सही छै जे जल्दीबाजी मे चालू हेबाक कारणे एखनो धरि काज चलिए रहल छैक। बात करी मिथिला मे यातायात के साधन पर तऽ पछिला 10 बरख सँ देखियौ जे मिथिला उन्नतक आसमान छू रहल हन। तमाम रेल के छोटी लाइन बला पटरी के बड़ी लाइन बनाओल गेल हन। एतेक दिन डीजल इंजन पर चलै छल हन, आब ओकरा सबके बिजली इंजन लगाओल जा रहल यऽ। गामहि गामे सड़कके निर्माण कयल जा रहल अछि आओर भेल हन। आब तऽ हवाई यातायात सेहो शुरू भऽ गेल हन। एतेक दिन तक दरभंगा हवाई अड्डाके 3टा शहरसँ जोड़ल गेल छल, मुदा आब ओकर विस्तार कऽ आओर 3टा शहरसँ जोड़ल जा रहल हन। एतेक दिन दरभंगासँ दिल्ली, दरभंगासँ बम्बई, दरभंगासँ बेंगलुरु तक छल, मुदा आब एकर विस्तार करैत दरभंगासँ अहमदाबाद, दरभंगासँ पुणे आ दरभंगासँ हैदराबाद तक सीधे जोड़ल जा रहल हन। आइ 11 जनवरी 2021 के अहमदाबादसँ पहिल विमान मिथिलाके धरती दरभंगामे 1:55 पर विमान संख्या SG 120 उतरल। और अहमदाबादसँ जे यात्री सब अयला हुनका सबसँ किछु बातचीत करी जे हुनका सबके केहन लगलनि, दरभंगामे पहिल बेर उतरला यऽ तऽ हुनका सबके की असुविधा भऽ रहल छनि या की नीक लागि रहल छनि एहि बारेमे। अपने दरभंगा एयरपोर्ट पर पहिल बेर हवाई यात्रा कऽ के एलियै तऽ अपनेके की अनुभव लागि रहल यऽ? हवाई यात्रा करय लगली एलियै, फ्लाइट कैंसिल। अच्छा, अहाँके फ्लाइट कैंसिल भऽ गेल यऽ। अहाँ कतऽ जाय लए छलहुँ? बेंगलोर। बेंगलोरक फ्लाइट आइ कैंसिल भऽ गेल यऽ। अहाँके मतलब ई एखन केहन असुविधा फील होइत हैत? असुविधा तऽ भऽ गेलै ने, जॉब करै ओकरा तऽ सुविधा भइए गेलै। तऽ एहिठमा अहाँके की अनुभव लागैए जे एहिठमा जे कोनो की तरहक दिक्कत छै जकर जे समस्याके समाधान हेबाक जरूरी छै? दिक्कत तऽ एगो है कि इकलौता भऽ गेलै पैसे ओकरा सबके मनमानी चलै छै। सबसे बड़ा बात है कि एयरपोर्ट अभी जैसे होइके चाही ओ सब नहि भेलै। विजिबिलिटी प्रॉब्लम छै, ओ एगो सब चीज गवर्नमेंटके डिसीजन। कोई आबैए तऽ दूरसँ ओते पैसा इन्वेस्ट करै, टाइमो बर्बाद हो गेलै ने। तऽ मतलब अहाँके नजरिमे ई छै जे एहिठमा गवर्नमेंटके जे छै